एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सबसँ सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलाञ्चल क्लासेज पर स्वागत करै छी, जतऽ कि एखन अपना सब क्लास टेंथके कोऑर्डिनेट ज्योमेट्रीके आगाँ कंटिन्यू करब, जाहिमे कि अहाँके हम बेसिक बता देलहुँ हँ, डिस्टेंस फॉर्मूला तक केना प्रूफ भेलै हँ से तक बता चुकल छी। आइ डिस्टेंस फॉर्मूला पर बेस्ड अपना सब जे एक्सरसाइज छै, एक्सरसाइज 7.1, ओहि पर चर्चा करब अपना सब। तऽ चलू 7.1 के पहिला क्वेश्चन पर अगर गौर करिए तऽ पहिला क्वेश्चन की छै। अगर अहाँ अपन बुक खोलबै तऽ ई छै कि 3टा पॉइंट देल छै, ओकर कोऑर्डिनेट देल छै। मतलब एगो पहिला क्वेश्चन में 2 पॉइंट देल छै, ओकर कोऑर्डिनेट देल छै। फेर दोसर क्वेश्चन में 2 पॉइंट देल छै, ओकर कोऑर्डिनेट देल छै। और तेसर क्वेश्चन में 2 पॉइंट देल छै और ओकर कोऑर्डिनेट देल छै। और पूछलकै हैं कि एहि बिंदु और एहि बिंदु के बीच के डिस्टेंस की छै, एहि बिंदु और एहि बिंदु के बीच डिस्टेंस की छै, एहि बिंदु और एहि बिंदु के बीच डिस्टेंस की छै। एकदम सिंपल क्वेश्चन छै। डिस्टेंस फॉर्मूला अगर हमरा आबै छै तऽ ई क्वेश्चन में किछु नहि छै। तऽ डिस्टेंस फॉर्मूला की छै, एक बेर अहाँके अगर हम रिकॉल कराबी तऽ अहाँके पता यऽ कि यानी डिस्टेंस बराबर होइ छै रूट अंदर एक्स टू माइनस एक्स वन का square plus Y two minus Y one का स्क्वायर। ई चीज अहाँके पता यऽ, केना एलै सेहो पता यऽ। तऽ चलू एहि चीजके आब हम आगाँ क्वेश्चनके अगर सॉल्व करबै, हम सोचि लेबै कि जे ई बिन्दुके कोऑर्डिनेट, मान लियौ कि ई बिन्दु एगो बिन्दु पी छियै आओर ई बिन्दु क्यू छै। ठीक, अपना सबसँ एक्चुअलमे पूछलकै कि बिन्दु पी आओर बिन्दु क्यू के बीच दूरी की छै, अर्थात अपना सबसँ पूछलकै पी क्यू बराबर की छै। तऽ पी क्यू बराबर अपना सब जै फॉर्मूलाके यूज करबै, एक्स टू माइनस एक्स वन आओर वाई टू माइनस वाई वन के स्क्वायर कए कऽ जोड़ैके, तऽ ई फॉर्मूला अगर अहाँ एतऽ लगेबै तऽ एतऽ अपना पास एक्स वन कते छै 2 आओर एक्स टू कते छै 4, अर्थात x two minus x one 4 minus 2 का स्क्वायर प्लस एतऽ वाई वन अपन कते छै 3 आओर वाई टू कते छै 2, वाई टू अर्थात 1 माइनस 3 का स्क्वायर। एकरा आगाँ कंटिन्यू करबै तऽ अपना पास हेतै 2 के स्क्वायर यानी प्लस माइनस 2 के स्क्वायर। आगाँ अहाँ अगर चलबै स्क्वायर करबै तऽ इहो प्लस 4 देतै, इहो प्लस 4 देतै। केना? माइनस 2 के स्क्वायर के मतलब भेलै माइनस 2 गुने माइनस 2, माइनस गुने माइनस प्लस और 2 गुने 2 4। तऽ एतऽ तक ई क्लियर भऽ गेल। तऽ अर्थात एकर मतलब भऽ गेलै कि पी क्यू बराबर रूट एट। एकरा एना कए कऽ लिख सकै छियै 4 गुने 2, ठीक ने। और जखन ई गुणामे रहतै, देखियौ हम एतऽसँ नहि निकाललियै, एतऽसँ हम इंडिविजुअली 4 के हमरा स्क्वायर रूट पता छै 2 हम नहि निकाललियै, लेकिन प्लसमे रहतै हम नहि निकालबै। अगर गुणामे छै तऽ हम अलग अलग स्क्वायर रूट निकालि सकै छियै। तऽ एतऽ गुणामे छै 4 इंटू 2, तऽ एतऽ हम एकरा लिख सकै छियै 2 रूट 2 अपन की भए गेलै आंसर भऽ गेलै। तऽ ई चीज हम उम्मीद करै छी समझमे आबि गेल हैत। नहि समझमे आयल तऽ फेर अगिला क्वेश्चन हम कऽ के देखबै छी, ओहियो पर गौर फरमाइयौ, ओहिसँ अगिला क्वेश्चन कए कऽ देखायब, ओहियो पर गौर फरमाइयौ, एकदम क्लियर भए जायत। ताहिके बाद अहाँ अपनो जा कऽ करब तऽ क्लियर भऽ जायत। चलू अगिला क्वेश्चन देखै छी। चलू दोसर क्वेश्चन देखियौ। दोसर क्वेश्चनमे हम की केलियै, एहि बिन्दुके एम मानि लेलियै, एहि बिन्दुके एन मानि लेलियै और एम एन के दूरी हमरा निकालैके छै। हम डिस्टेंस फॉर्मूलाके यूज केलियै, इएह छै। और अपना पास एतऽ एक्स टू छै माइनस वन और एक्स वन छै minus five, x two minus x one. देखियौ ई काज हम केलियै हँ, कए कऽ अपन ब्रैकेट लगा लेलियै, माइनसमे रहिते एतौ ब्रैकेट लगेलियै, स्क्वायर डाललियै। ताहिके बाद Y two 3 minus Y one 7 हम कऽ लेलियै और स्क्वायर लगेलियै। सिंपल ई माइनस ई माइनस की भऽ जेतै, प्लस भऽ जेतै। एहिपर स्क्वायर लगेने छियै, यानी 4 के स्क्वायर आ इम्हर ई माइनस के माइनस 4 के स्क्वायर कते प्लस 16 एतै। एकरो 16 16 कते भऽ गेलै 32, तऽ 32 के हम लिख सकै छियै 16 इंटू 2। अहाँके हम ई चीज बतेने रहौं कि डायरेक्ट हम एतऽ प्लस वला से नहि निकालि सकै छियै, अहाँ गुणाके फॉर्मसँ इंडिविजुअली अकेला एगोके स्क्वायर रूट निकालि सकै छियै, प्लस माइनसके फॉर्ममे से अकेला अहाँ नहि निकालि सकै छियै। तऽ एतऽ ई गुणाके फॉर्ममे छै, 16 इंटू 2। एतऽ आरामसँ हम 16 के स्क्वायर रूट 4 होइ छै ओ निकालि लेलियै आओर इंटू रूट 2 कए देलियै, अपन ई आंसर भए गेलै। तऽ चलू आब अगिला क्वेश्चन जे तेसर क्वेश्चन छै, ई अलजेब्राके फॉर्ममे छै, बहुत नीक क्वेश्चन छै, अहाँ एकरा पर गौर करब, एकरा हम करबै छी एकदम आसानीसँ, एकदम समाजमे तऽ गारंटी दै छी। बहुत नीक क्वेश्चन छै, चलू गौर करै छी। तेसर क्वेश्चन छियै, पहिलाके पहिला क्वेश्चनके तेसर क्वेश्चन छियै। अपना पास पहिला पॉइंट देने छै ए बी जकर कोऑर्डिनेट छै, दोसर पॉइंट देने छै जकर कोऑर्डिनेट छै माइनस ए माइनस बी। हम पहिला पॉइंटके एक्स मानि लेलियै, दोसर पॉइंटके वाई मानि लेलियै। एकर मतलब भेलै अपना सबके की निकालैके छै, एक्स आओर वाई के बीचके दूरी निकालैके छै, अर्थात एक्स वाई निकालैके छै। तऽ डिस्टेंस फॉर्मूला अपना सबके पता छै, हम डिस्टेंस फॉर्मूलाके यूज कए कऽ ई वैल्यू आनलियै। जेना एतऽ छै एक्स टू, अर्थात एक्स टू के मान कते छै माइनस ए, आओर फॉर्मूलामे छै माइनस, ओ माइनस लगेलियै। ताहिके बाद एक्स वन, आओर एक्स वन एतऽ कते छै पॉजिटिवमे ए छै, सिर्फ हम ए एतऽ डाललियै। देखियौ एक्स टू माइनस ए रहै तऽ माइनस ए लिखलियै, आओर हमरा पहिले कहलकै माइनस लगा फॉर्मूला, ई फॉर्मूला वाला माइनस छियै, आ ताहिके बाद एक्स वन, एक्स वन अपन ए छै, सिर्फ ए लिखलियै, एकर स्क्वायर। तब अहिना कए कऽ वाई टू अपना पास छै माइनस बी, आओर ताहिके बाद आबै छै माइनस फॉर्मूला वाला, ओ डाललियै, आओर वाई वन आरामसँ डाललियै, यानी वाई वन के मान बी माइनस बी। तऽ एकर मतलब भऽ गेलै माइनस टू ए के स्क्वायर माइनस टू बी के स्क्वायर, आओर अहाँके पता यऽ कि स्क्वायर केलाके बाद की भऽ जेतै, प्लस फोर ए स्क्वायर आओर ई प्लस फोर बी स्क्वायर। ई किया हेतै एक बेर अहाँके हम फेर बता दी, जबकि हम बतेने छी माइनस टू ए के स्क्वायरके मतलब भेलै पूराके मतलब भेलै माइनस टू ए गुने माइनस टू ए, एकर मतलब भऽ गेलै माइनस माइनस प्लस आओर फोर ए स्क्वायर। क्लियर? एतऽ तक अहाँ पहुँच गेलहुँ। आब एहिमेसँ अहाँ 4 कॉमन लऽ सकै छी, तऽ 4 हम कॉमन लेलियै, कॉमनके मतलब भेलै गुना छै दुनूमे 4, तऽ वएह हम 4 दुनूमे गुना पूरा होलमे गुना कए लेलियै, 4 गुने A square plus B square. आब देखियौ अहाँके हम ई चीज बतेने छी, अगर गुनामे आबि गेलै आओर दूगो टर्म छै तऽ एहि दूगो टर्मके इंडिविजुअली अहाँ निकालि सकै छियै, यानी एकरा निकालबै तऽ एकरे पूरा निकालियौ, जबकि अगर ई ए प्लस बी के होल स्क्वायर रहतै डायरेक्ट हम ए प्लस बी लिख लेतियै, लेकिन ए प्लस बी के होल स्क्वायर नहि छै, ई की छै A square plus B square, यानी एकर स्क्वायर रूट हम नहि जानै छी, लेकिन एहि 4 के स्क्वायर रूट हम जानै छियै 2 होइ छै, तऽ हम ई 2 निकालि लेलियै, एकर नहि जानै छियै तऽ एकरा एज it अहिना रूट अन्दर ए स्क्वायर प्लस बी स्क्वायरमे लिख लेलियै। तऽ उम्मीद करै छी कि ई समझमे आबि गेल हैत, नहि समझमे आयल तऽ अहाँ एक बेर फेरसँ पीछाँ कऽ लेब आ एकरा फेरसँ सुनबै तऽ अहाँके हम गारंटी दै छी समझमे आबि जायत। पेशेंसके साथ पढ़ाइ करबै तऽ कतबो टफसँ टफ क्वेश्चन अहाँ सॉल्व कऽ सकै छियै। अगर अहाँ पेशेंस नहि राखि पेबै तऽ अहाँ इजीसँ इजी क्वेश्चनमे माथाके पच्ची कए कऽ अहाँ सोचबै कि जे हम कोनो लायक नहि छी, छोड़ एकरा, से चीज नहि करैके छै, अहाँ आसानीसँ एकरा समझि सकै छियै, बहुत ही इजी क्वेश्चन छलै। तऽ चलू अगिला क्वेश्चन पर आब अपना सब चलै छी। अगिला क्वेश्चन करबैसँ पहिले अहाँके हम एगो बेसिक कंसेप्ट सिखबै लए चाहब, जेकि अहाँ जानिते छियै लेकिन ओकरा केना एलै की एलै पर एक बेर गौर कए ली। अगर हम अहाँसँ पूछी कि ई बता दिअ कि ऑरिजिनके कोऑर्डिनेट की हेतै, तऽ ऑरिजिनके कोऑर्डिनेटके बारेमे अहाँ अगर सोचबै तऽ सबसँ पहिले अहाँके सोचै लए पड़त कि ई एक्स एक्सिस पर कतऽ छै। तऽ ऑरिजिन एक्स एक्सिस पर 0 पर होइ छै, ई बात अहाँके पता यऽ, तऽ एकर मतलब भऽ गेलै 0। फेर अहाँ सोचबै कि ऑरिजिन वाई पर कतऽ छै, तऽ ऑरिजिन वाइयो एक्सिस पर कतऽ होइ छै, 0 पर होइ छै। एकर मतलब भऽ गेलै ऑरिजिनके लिए कोऑर्डिनेट की होइ छै, 0 0। आब हम एगो बिंदु अहाँके एतऽ देलहुँ हँ, गौर करियौ, जकर कोऑर्डिनेट छै एक्स आओर वाई। हम अगर अहाँसँ पूछूँ कि ई दूरी बता दिअ तऽ अहाँ केना बतेबै? तऽ ई दूरी बतबैके मतलब भेलै कि अहाँके पास दूगो बिंदु या एगो ओ जकर कोऑर्डिनेट छै 0 0, एगो बिंदु या पी जकर कोऑर्डिनेट छै एक्स आओर वाई, एकरा बीचके दूरी अर्थात ओ पी बतबैके या की होतै। तऽ सिंपल छै, अहाँ डिस्टेंस फॉर्मूलाके यूज करबै आओर एकर जवाब देबै। अगर अहाँ डिस्टेंस फॉर्मूलाके यूज करबै आओर एकर जवाब देबै तऽ अहाँके पास ई पहिले पता चलत कि एतऽ जे एक्स वन छै ओ कते छै, 0 छै, एक्स वन 0, आओर एक्स टू जे छै ओ एक्स छै। एतऽ जे वाई वन छै ओ कते छै, 0 छै, आओर वाई टू जे छै ओ की छै, वाई छै। आओर अपना सबके फॉर्मूला पता छै एक्स टू अर्थात एक्स माइनस एक्स वन अर्थात 0 का स्क्वायर प्लस वाई टू अर्थात वाई माइनस वाई वन अर्थात 0 का स्क्वायर। आ ई करबै अहाँ तऽ अहाँके पास आबि जायत रूट अन्दर एक्स का स्क्वायर प्लस वाई का स्क्वायर। क्लियर? एकर मतलब ई भेलै कोनो भी बिंदु अगर ओकर कोऑर्डिनेट एक्स वाई छै तऽ ओकर ओरिजिन से डिस्टेंस की हेतै? रूट अंदर X square plus Y square. समझ रहल छी बात? एकरा कंसेप्ट के तौर पर अहाँके बुक में बतेने छै कि अगर if any point having coordinate x and y, then the distance between that point and origin will be root under x square plus y square. ई अहाँके बुक में देल छै। अहाँ अगर एहि चीजके अहाँ गौर कए कऽ बुकमे पढ़बै, पीछाँ देल छै। आ नहि छै, नहि पढ़ब तऽ कोनो बात नहि। एखन अहाँ सिखलियै हँ तऽ केना एलै हँ बुक अहाँ नहियो पढ़बै, हमर कहैके मतलब तऽ कोइ असर नहि पड़त। केना एलै हँ, कतऽसँ एलै हँ, एखन हम अहाँके पूरा बतेलहुँ प्रूफ कए कऽ। एहि चीजके आब अहाँ ध्यान राखब कि ऑरिजिनसँ कोनो भी बिन्दुके दूरी की होइ छै? रूट अन्दर X square plus Y square. तऽ आब दोसर क्वेश्चन जे अहाँ पढ़बै तऽ दोसर क्वेश्चन की छै कि बुकके एगो एग्जाम्पल लेने छै। एग्जाम्पल लेने छै, कतऽसँ एग्जाम्पल लेने छै से बतेने छै कि जे अहाँ मतलब 7.2 मे अहाँ जेबै, 7.2 पॉइंटमे जेबै, पीछाँमे अगर पॉइंट एक्सप्लेनेशन छै 7.2 मे, ओहिमे एगो डिस्टेंस निकालैके लिए कहने छै। ओ केना निकालने छै, ओ अहाँ आब समझि सकै छी एहि बातसँ, इएह बातके यूज कए कऽ निकालने छै। आओर डायरेक्ट क्वेश्चन पॉइंट क्वेश्चन नंबर 2 मे डायरेक्ट हमरासँ की पूछने छै कि 0 0 आओर 36 आओर 15 के बीचके डिस्टेंस बता दियौ हमरा। इएह क्वेश्चन हमरा पास छै। अहाँ आरामसँ बुक खोलि के छी देख सकै छी। अहाँके पास हम उम्मीद करै छी कि एन सी आर टी के बुक हैत। हम देख लै छियै, एक बेर कन्फर्मेशन कऽ लै छियै क्वेश्चन। हँ, इएह क्वेश्चन छै। पॉइंट 0 0 आओर 36 आओर 15 के बीचके दूरी ज्ञात करैके छै, यानी डिस्टेंस ज्ञात करैके छै, डिस्टेंस फाइंड करैके छै अपना पास। तऽ डिस्टेंस अहाँ अगर ज्ञात करबै तऽ एकर मतलब ई के छियै? ई ओरिजिन छियै। 0 0के मतलबे भए गेलै कि ओरिजिन, आओर ई कोनो पॉइंट पी छियै। मानि लेलियै हम पॉइंट पी छै। तऽ आब एकर अगर हमरा निकालैके छै डिस्टेंस, तऽ सिंपल अहाँके पता यऽ कि ई फॉर्मूला यूज करबै आ ई क्वेश्चनके सॉल्व करबै। तऽ एहि फॉर्मूलाके अगर हम यूज करियै तऽ अपना पास कते छै एतऽ? एतऽ एक्स बराबर 36 छै, यानी 36के स्क्वायर आ प्लस 15के स्क्वायर। ई चीज अहाँ करबै तऽ 36के स्क्वायर अहाँ निकालबै, तऽ 36के स्क्वायर निकाल 36के 36 से गुना करियौ आरामसँ। यानी 1296 एतै। यानी 36के स्क्वायर कते एतै अपना पास? 1296। तऽ एकरा आरामसँ हम ई लिख सकै छियै, 1296 प्लस 15के स्क्वायर 225 होइ छै। आब एकरा दुनूके जोड़ि दियौ। एकरा दुनूके जखन अहाँ जोड़बै तऽ कते एतै से देखियौ। 5 6 यानी 1, क्लियर? और 9 2 यानी 2, मतलब 11 1, तऽ 1 1 तऽ 2 भऽ गेलै। ताहिके बाद 2 2 4 5, यानी 15 21 अपना पास एलै। आब अगर स्क्वायर रूट एकर निकालबै तऽ अहाँके एना कए कऽ निकालैके छै। 15 21 लिख लेबै, एहि कातसँ दू गोके लेबै आरामसँ। एतऽसँ हम देखबै एकरा कतेक लगा सकै छी 3सँ, तऽ 3 तिया 9 आ ई 3 ऐड कए लेबै तऽ 6, यानी बचलै अपना पास 9, यानी 6, फेर 21 डालियै। आब एतऽ हमर टारगेट छै जे कते डालियै, मतलब जे एतऽ गुना केलासँ ओकरा ओकरेसँ गुना केलासँ 6 2 1 आबि जाय। तऽ 9 इंटू 9 अगर अहाँ करबै तऽ 9 1 जा। हम नए किया लेलियै? कियाकि नाइने किया लेलियै कि नाइनके नाइनसँ आपससँ गुना करबै तऽ 1 एतै, आ या तऽ 1के 1के आपससँ गुना करबै तऽ 1 एतै। आओर कोनो ऑप्शन छै नहि। अगर हम 1 लेबै तऽ 61 जा 61 आबि जेतै, ओहिसँ हमरा फायदा हेतै नहि। अगर हम 9 लै छियै तऽ एहिसँ किछु फायदा होइके चांस छै। अहाँ देखियौ, 9 9 जा 81, यानी 81के 1, हाथमे 8, यानी कैरी रहलै 8। 6 9 जा 54 आओर ओहिमे 8 ऐड करबै तऽ यानी 62 चलि एतै। अर्थात ई 9, यानी ई पूरा पूरा कटि गेलै। अर्थात अपन की भेलै? स्क्वायर रूट कते भऽ गेलै? 39 भए गेलै। तऽ यानी एकर आंसर भऽ गेलै 39। कते बच्चा ई बिसरि गेल हैत कि स्क्वायर रूट केना निकालै छै, तऽ हम एहि चीजके एक बेर फेरसँ रिपीट कऽ दै छी। तऽ रिपीट करियै अगर तऽ अहाँके देखियौ ई कते छै? 15 21। तऽ अहाँ पीछाँसँ दूगोके जोड़ा बनेबै, यानी दूगोके जोड़ा टूगो एगो पेयर बनेबै, दूगोमे रहतै ओहिमे 2 1 आओर 15 1। तऽ अहाँ 15के पासके देखबै जे एकरासँ कमके स्क्वायर ककर पर छै। देखियौ 4के 16 भए जाइ छै, तेँ 4 लेबै नहि, 3के भऽ जाइ छै 9, तऽ हम 3 लेलियै, 3 से एकरा भाग केलियै तऽ एतऽ 3 तिया 9, एतऽ 3 लिखलियै, आ फेर इएह 3 हमरा ऐड करैके छै आपसमे, तऽ 3 3 6। क्लियर? आ ताहिके बाद आब हम की करबै, 6 9 जा होइ छै हमरा पास, हम की करबै, 6 भए गेलै। आब हम एतऽ एगो एहन चीज राखियै जेकरा गुणा करियै पूराके आओर ओहि चीजसँ तऽ एतऽ तक पहुँच जाय या ओहिके आसपास। एतऽ हमरा 1 पर पहुँचैके छै, तऽ लास्टमे 1के 1 से गुणा करबै तऽ 1 एतै, आ या तऽ 9के 9 से गुणा करबै तऽ, आओर कोनो एहन अंक नहि छै जकरा आपसमे गुणा करबै जे 1 देतै। जेना 4के 4 से गुणा करबै तऽ अहाँके 16 आबि जेतै, 6 आबि जाइ छै अन्तमे। 5के 5 से करबै तऽ एना कए कऽ 5 1 नहि दै छै, 1 2 गो दै छै, के 1 1 अपने आओर 9 9। तऽ हम अगर 1 एतऽ लेबै तऽ 61 आओर 1 भऽ गेलै, तऽ 61 जा 61 भऽ जेतै, एहिसँ हमरा किछु फायदा नहि छै, तऽ हम तेँ 9 लेलियै आ 9 लए कऽ आरामसँ एकरा हम निकाललियै। तकर बाद फेर एकरा जोड़ि देबै तऽ ई 78 हेतै। ई हमेशा अगर हमर अथी सही भए गेलै, यानी स्क्वायर रूट हमर सही भए गेलै, तऽ एकर दुनूके बीचके जे हेतै ई हमेशा एकर डबल होइ छै, एकर डबल ई हमेशा होइ छै। तऽ अहाँ देख लियौ ई छै 39के डबल 78। तऽ एतऽ तक हम उम्मीद करै छी ई चीज समझमे आबि गेल हैत। अहाँके आंसर भए गेल 39, आओर अहाँ एखन पूरा कंसेप्टके साथ ई चीज समझलहुँ। आगाँ अपना सब आगाँ करब। आइके लिए बस एतबी, धन्यवाद, बाय बाय, जय मिथिला, जय मैथिल।